इएह घर चलि जाइ छी। मलकाइन छियै यै? कहाँ कतौ देखै छियै। मलकाइन छियै? की छियै गे? की भेल? आबू ने, की भेल? भीख मांगे लाल छी बाबा। आ तोरी एहन देह लगा तऽ भीख मांगै छी? हँ। आँय? भीख दो ने। ये कोइ छौ नहि घरमे? नहि, कोइ नहि छै। आँय? कोइ नहि छै। आ तोरी एहन देह लगा कतौ कमेबही बोनि कभी तऽ खाइ लए देतौ भरि पेट। नहि बाबा, नहि कमाबै लिखाबै लिखै छियै, नहि कुछो पढ़ल लिखल नहि छियै। पढ़ल लिखल नहि छै, बोनि कभी ने खेतमे नहि आबै छै, भीखे मांगि कऽ खाइ छियै। तऽ मलकाइन दियौ ये। देब अहाँके एहन कजा धुजा यऽ, कमा खेबै तऽ नहि हैत। अहाँके मम्मी पापा नहि? सब गोरे नहि दैके मन यऽ तऽ नहि दिअ, देब की? बुझलियै देब ने? कोन नहि, हम भिखारी के नहि घुमाबै छियै। तोरा मम्मी पापा यऽ ने? अहाँ घर वाला यऽ नहि ने? छै, मरि गेल कोइ छै। नहि, भाइयो नहि यऽ? नहि, कोइ नहि छै। कोइ नहि यऽ? नहि, अनाथ छी। अहाँ कोन गाम रहै छियै? हम मोना माता रहै छी, गाम के नाम नहि था। गाम के नामो नहि था यऽ? नहि। ओना केना के था भए गेल? नहि एना घुमिते घुमिते आइ कते साल से घुमै छियै। से लिअ। दियौ। हमहूँ देबो। दियौ बाबा। हले। और दियौ ने बाबा। आरो तू दूटा दूटा मोन बहल जाइ छौ। ई डॉलर आइ काल्हि नहि चलै छै बाबा। सब चलै छै, नहि लेतै? देलकै ने मलकाइन, 20 रुपया देलकै। अमेरिकन पैसा वाला से होइ छै ने, हम तऽ अपने छियै। अहाँ सब लग तऽ मुल्का की, अहाँ सब धनिक छियै, हमरा आरू गरीब छियै, मांगते। लेकिन हे, तू काज कर, बोनि करबही ने तऽ खाइ लए देतौ, बोनिओ देतौ, जलखै करो देतौ। एते जाइ छियै बाबा। अच्छा जा, तू जेना ओहिना करिह। लोक मकाम रहै छै तऽ भीख नहि दै छै। जाइ छियै यहाँ फूसेके घर चलि जाइ छियै, ई सब दैयो दै छै। मालिक छियै यौ? कहाँ देखै छियै ककरो? मालिक छियै मकान? हँ, आबै छै, आबै छै, आबै छै। दियौ कुछो। खाना अभी नहीं है। दियौ कुछो, दियौ। ओना ओना जेबै? कतऽ जेतै? दियौ ने, एतै दियौ ने। कतऽ घर यऽ? ओहि टोल घर छै, दियौ ने। लवका टोल। हँ, ओहि टोल घर छै, कहलू तऽ। अरे कमा के खायल नहि यऽ? सब सएह बात कहै छै। आँय, सब सएह बात नहि कहत तऽ की कहत अहाँके? अहिने खाइ छियै, हमरा कोइ कमा नहि के खा कऽ गुजर नहि चलत, कोइ नहि देत। चलै छै, जाइ छी। नहि देत कोइ नहि। सब सएह बात कहै छै। दुआर पर बैठल छै जेना मालिक। मालिक, अल्लाह के नाम पर कुछो दए दिअ। बाप रे, एहन देह दशा यऽ, की समस्या यऽ यहाँ? हमरा किछो समस्या नहि छै, भीख ई मांगि। देह तऽ भीख मांगे वाला नहि यऽ। यहाँ तऽ बुझि पड़ै छियै बढ़िआँ घरके छियै। यहाँके कथीके समस्या, कथीके दिक्कत यऽ? हमरा हमरा समस्या कुछो के नहि छै। यहाँ जे माय बाबू मरि गेल छै आ भाय बहिन छै छोट छोट। भाय बहिन छै छोट छोट, ओहिके लागि यहाँ भीखे मांगै छियै? हँ, भीखे मांगै छै। सबसँ आसान काम इएह बुझलियै। हँ, पढ़ल लिखल नहि ने छियै तऽ। से नहि कहलहुँ, पढ़ल लिखल नहि छै तऽ कोनो घरोमे हिसाबसँ काम करबै, बर्तने मोलि देबै, खाने पका देबै, ओहोसँ गुजर चलि जेतै। कोनो जरूरी छै भीख मंगनाइ? आब ओते कतहु जेबै काम करै लए मालिक तऽ कपड़ा वस्त्र नीक रहतै तहन देबै, नहि तऽ कोइ तऽ भगाइए देतै ने, कहतै भिखारी छियै। ताहि खातिर भीखे मांगे छी। ए, भाय बहिन सब पढ़ैया स्कूल हँ तिस्कुल? मालिक। लेकिन हे ई काम सब यहाँ कते नीक छियै देखैमे। यहाँ स्वयं अपन सुन्दरता नहि देखै छियै आनामे, कते बढ़िआँ छियै। ई काम सब नहि करू। ध्यान दिअ मालिक, अहाँ कते सुन्दर छियै। सुनू, कहै छी आब लोक तऽ गलते नजर से देखै छै। नहि नहि, हे देखियौ, देखैवला तऽ अनेक रङ्गके देखतै, ओ एकटा दोसर बात छियै, लेकिन नीकके नीके कहऽ पड़तै आ बेजाके बेजाइए कहऽ पड़तै। यहाँ एकटा काम करू तऽ कते रुपैआके यहाँके जरूरी यऽ ओते रुपैआ हम दए देब, लेकिन आइसँ यहाँ भीख तीख नहि मांगब। नहि मालिक, ओ तऽ मूर्खक जरूरत छै तऽ अहाँ ओते थोड़ी अथी करबै। दए दिअ हमरा। नहि, से नहि कहलहुँ, यहाँके जते रुपैआ सब हेतै ओते हम दए देबै, लेकिन यहाँ दोसर दरवाजा पर भीख तीख मांगै लए नहि जेबै। मेहनत मजदूरी कए कऽ कतहु खाउ, की बुझलियै? एहिसँ की होइ छै तऽ हँ, एकटा टांग नहि रहल, एकटा हाथ नहि रहल, कना रहल, तू अपन मानि चानि कऽ गुजर काटल, लेकिन यहाँ तऽ पूरा तंदुरुस्त छियै ने। हँ मालिक। देखियौ सुनैयोमे हर अंग यहाँके दुरुस्त यऽ, तऽ कोनो जरूरी नहि ने छै भीख मांगै लए। दए दिअ ने मालिक, लेट जेबै, दोसरो दुआर पर मांगऽ पड़तै। दिअ, बैठै छी। ओहिठिना नहि ने बैठू, यऽ हमर घर, इएह घर छै। नहि मालिक, एते दए दिअ ने, चलि। यौ ने तऽ घरे यौ ने, पैसा एहिठिना दए दै छी। नहि मालिक, ओना नहि देबै, की करल जायब अहाँ? यौ ने, नहि छै, नहि छै, हमरा घरमे तेहन बात नहि छै यौ। नहि नहि, दए दिअ ने। नहि छै, कोइ नहि छै घरमे, यौ ने। नहि यऽ कोइ मालिक? यौ ने, यौ। दिअ। बैठू ने, बैठू ने। हे मालिक, केना कऽ बैठबै एहिपर? नहि कोनो एहन बात छै, बैठू ने, अपने घर छियै, कोनो अनकर घर नहि छियै। अहाँके पैसा दीजिए, लेकिन दोसर तेसर जगहमे भीख दुख नहि मांगू। हेतै मालिक। हाई स्कूलमे पढ़ैया? हँ मालिक। हँ, कते नीक विचार छै। पैसाके नहि हमरा कोनो कमी। यहाँके दुख दर्द देखे हमर कलेजा जेना फाटि गेल। देखियौ तऽ कते नीक हाथो छै, हाथो हे मे छै। मालिक, हाथ नहि पकड़ू ने, साले दुनिया तऽ केना गलत नजर से देखते रहै छै। अहाँ ओहि नहि छियै? नहि नहि नहि, हम एहन नहि छियै। आहा, देखियौ तऽ गर्दनोमे छै कतहु। हे मालिक, नहि करू ने ना। हम कुछो ना देखै छी, मात्रे गर्दनमे कुछो नहि यऽ, हाथमे कुछो नहि यऽ। सब दुनिया गलत नजर से देखबे कर जाओ, अथिए कर छियै। देखियौ तऽ छै कतहु कुछो? उठू ने, एकरा राखि ने दियौ, एकरा राखू। नहि मालिक, छोड़ू ने हमर बाती। राखू ने, राखू ने कहै नहि छी। नहि, नहि राखबै। उठू ने कहै छी। नहि उठे मालिक हम। हेतै, यौ, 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 यौ ने, यौ ने, यौ, हेतै। यौ ने, हेतै। मालिक, मालिक। कोइ छियै कि बचाउ? चुप ने, हल्ला नहि ने करू। ये जे पार्टनर यौ, पार्टनर यौ, अरे तेरी कथी लोक कान छै? कनिये काल ए, रुकि दिमाग कऽ खराब नहि हेतै, जहाँ बोलो से हल्ला करैत रहै छियै। ए, दिमाग खराब छै अहाँके? कनियो प्रतिष्ठा नामके चीज नहि यऽ? हैं? कखनो चलि आबै छियै, कखनो चलि आबै छियै। दिमाग खराब लोग कहीं के नहीं तन एको रति। ए, तू तऽ भीख मांगैत रहे ने ओहि ओहि कता सँ? हम एकरा ओतै से देखै छियै तऽ घर के लागि गेल एकरा यौ, हैं? पैसा दै छलियै ए, यौ। गरीब छै तऽ की ओकरा इज्जत प्रतिष्ठा नहि छै? हैं? पैसा दै भीख मांगि के खाली घर में ले जाके पैसा दै छै? जरगर पैसा के बात रहे। दिमाग खराब कर दै कहै छै छै। बहुते धनिक छियै ना मना, जते पैसा लेबै ओते देबै, से कहै छलै। ए ए, एको रति मन में विचार नहीं अहाँके? सारा मूड खत्म आँय? कए के राखि देलक। हट। एको रति यौ, एना सुनू, कहै छी, एना एना ये धंधा करबै हँ, जाउ ने, अपन एको काम रति करू ने। विचार करे वाला बात करै छियै? आँय? यहाँ तऽ जब भी आबै छै तब गरीब छै तऽ ओकरा जिए के हक नहि छै संसार में? भीखे मांगे छै तऽ ओकरा मतलब की? ओकरा जियैए के हक दै छलियै यौ। की जिए के हक दै छलै? बियाह करबै ओकरा संगे? खुदरा बियाह करबै? खुदरा खुदरी एक मुष्टिए रकम दए दै छियै। कोन बियाह करबै ओकरा संगे? हाँ। ए बाबा, कहबै अरे गरे सब संगे बियाह हइ। जे मन फरिया सएह करैत रहै छियै। अरे जो है जो बा। एको रति प्रतिष्ठा के ख्याल अरे पकड़ नहि जो। अहाँके। ओहिना असगर बड़ो दुसगर सब चीज। नहि, सुनू ने, असगर दुसगर देखै छियै तऽ की मतलब? बाबू, यहाँ तऽ सरिया के धए लेलियै। सरिया के धरे वाला गपे केने छियै अहाँ। काल्हि के कोइ फेर आबि सकै छै, काल्हि कोइ फेर आबि सकै छै। अहीं टा के ओहन मन यौ, ओहन कुछो दिमाग बिगाड़ ना छी अहाँके। हमर की बिगाड़ अहाँ यौ? एहन कथी लए ध्यान छियै? मालिक, हमरा के अहाँ बड़ सुन्दर छियै। एकरा सुन्दरता से अहाँके की यऽ? से नहि कहलियै, बड़ नीक छौ देखै लए। पूरा शरीर नीक छौ, कथी ले भीख झूक मांगे छी? छोट छोट धिया पुता छौ, भाय बहिन, या हम जरगर पैसा दए छी, तू चलि जा अपन पढ़ा। तो फेर चिल्लाइ छलै कथी ले? ओहिना जबरदस्ती अपलंग लगबै लए करै छलै। अपलंग लगबै लए करै छलै? सौंसे टोल भीख मांगलकै तऽ कतौ अपलंगे ने लगलै। अहाँ लाबि कऽ अहाँके बात सबके बुढ़बा बुढ़िया गेल रहे यो एहिठिना, हमरा देखलकै असगरे मे, सड़सड़ायल घर चलि गेलै। ई। बात बुझै छी मालिक कहीं? झूठ बाजै ई उल्टे हमर हाथ ढाल के यहाँ के बोली सुनलक की हल्ला करऽ लगलै। बात बुझै छी कहीं? अखनी अहाँके लए जायब थाना, अखनी तुरंत। ए गवाही देबी ने तू? हाँ। चल निकल। हे तेरी में, बात बुझै छी? चल, चल। बोलो सा। थाना चल, तोरा बड़ तू खेला तोरा। हाँ। पार्टनर भए के एगो बाबा गो यो छलन गो। एगो हम ना तोरा इतना केलो ने भीख मांगल। हम कहाँ कुछो केलिए गो? ना केली तू? अखनी तोरा जा पर मालिक, अहाँ तू पैसा देन दिअ ने तऽ। अखनी तोरा जा पर, चल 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 चल, तोरा अखनी जा पर तो थाना। ए, बोलो से। चल बोलो तोरा से, उड़ी बिड़ी लगबै। चल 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 चल।